यौ, अचानक अहाँ के दिमाग में की आयल जे एकर बियाह ठीक करे के बात उठा देलियै? अरे 2 बेर ठंडी मारि देलकै छौड़ा के, तऽ डॉक्टर साहब कहलखिन जे एकरा दवाई से नहि बियाह से ठीक हेतै ठंडी, एकरा बियाह करा दियौ ठंडी से बचै के लेल। हम लॉजिक नहि बुझलियै, मतलब बियाहल आदमी सबके ठंडी नहि मारै छै? आ पता नहि की छै नहि छै बात, डॉक्टर साहब कहला तऽ ठीक करवा देलियै बियाह। अखन ई धिया पुता छै, अकर तऽ खेलै कूदै के जे छै से उमर छै। ए चतरा वाली, अहाँ के हमर खुशी देखल नहि जाइए ने? है, सही तऽ कहै छथुन रौ। एहि बेर बिहार नहि करेलक ने तऽ फांसी लगा लेबै हम, देख लियक। एहि बेर का ठंडी हम अकेले नहि बितेबा, हमरा बियाह नहि भेलै तऽ हम आगि में कूदि जेबै सार के। इएह धमकी सब दुआरे हम मजबूर छी, की कहू यार। खैर घटक सब आबै बला छथुन। आइ भरि राति हमरा नींद नहि भेलै। किया रौ? आइ भरि राति हम सपना देखै छलियै जे हम जगले छी। धुर बुरि खचरा दी ग्रेट कहाँ के।